प्रणाम, नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर आ हमरा सब संग छथि माननीय सांसद श्री कीर्ति झा आजाद। कीर्ति झा आजाद के एखन खास कऽ कऽ वर्तमान संदर्भ में जे छै से किछु प्रश्न उठेलखिन जे बहुत बेसी जे छै से जरूरी बुझि पड़ै छै ओहि विषयमे बात केनाइ। पर एकर अलावे कीर्ति झा आजाद एकटा क्रिकेटर छथि, एकटा सांसद रहि चुकल छथि, मिथिलाके कोर जकरा कहै छै आत्मा वाला जे क्षेत्र छै दरभंगासँ 3 बेर, संभवतः 3 बेर जे छै से अपने रहि चुकल छियै, 3 बेर रहि चुकल छियै। तऽ ताहि परिप्रेक्ष्यमे बहुत जरूरी भऽ जाइ छै जे मैथिलीसँ सम्बन्धित कोनो भी जे वार्तालाप होइ, विषय होइ, ओहिपर हिनकर जे छै से ओपिनियन जाननाइ और हिनकासँ बहुत सारा संवाद केनाइ जरूरी भऽ जाइ छै। तऽ हम स्वागत करै छियै मैथिली मचान पर कीर्ति झा आजादके आ संगे कोशिश करै छी हिनकर जीवन वृत्तांत, यात्रा और हिनकर की दशा दिशा ई मैथिलीके बारेमे सोचि रहल छथिन ओहि विषयमे वार्तालाप करैके। अपनेके स्वागत अछि श्रीमान। जी प्रणाम, धन्यवाद। जी, अपने अपना विषयमे किछु बतबियौ जे केना अपने जे छै से एकटा क्रिकेटरसँ एम पी और फिर मिथिला और मैथिलीके जे छै से क्षेत्रमे जे छै से आप कूदि पड़लियै यऽ, एहि विषयमे किछु अपने बतबियौ। हम तऽ क्रिकेट खेललहुँ शुरूसँ, दिल्लीमे रहलहुँ। हमर पिताजी सांसद छलाह, मंत्री छलाह, मुख्यमंत्री छलाह और दिल्लीमे एतऽ पासमे छै मॉडर्न स्कूल, ओतऽसँ हम ऑल इंडिया हायर सेकेंडरी केलहुँ। उस समयमे 11वीं तक छलै। फिर हम सेंट स्टीफन्स कॉलेजमे सँ इतिहास केलहुँ ग्रेजुएशन, लेकिन हमरा अवसर नहि भेटल कि हम आगू फर्दर स्टडी कऽ सकी। फिर हमर नाम इंडियन टीममे भऽ गेल, इंडियाके लेल खेललहुँ, राजनीतिमे जुड़लहुँ। इहो हमर क्षेत्र रहै। जखन हम 1993मे पहिल बार विधायक बनल छलियै दिल्ली असेम्बलीमे, फिर हमरा बहुत ही अजीब एहन स्थिति बुझू भेल कि उस समयमे ताराकांत झा जी जे अध्यक्ष छलाह बिहार प्रदेशके, उनका पार्टी से निष्कासित कऽ देने छलखिन सब। हम अखन निलंबित छी भारतीय जनता पार्टी से। पता नहीं खाइ झा जी लोग सब, मैथिल सब जे छै निलंबित भऽ जाइ छै भारतीय जनता पार्टी से। बहुत लोग भेल छथिन, सब मिथिला के लोग सब अधिकतर भेल छथिन। तऽ उस समयमे ओ सबके एकटा एहन व्यक्ति के आवश्यकता छल जेकरा इंट्रोड्यूस करे के जरूरत नहीं पड़े, जे तारा बाबू के जगह के गैप के फिल कर सके, माने पैघ नाम होय। हाँ, कोई एहन नाम हो जेकरा इंट्रोड्यूस करे के आवश्यकता नहीं पड़े, लोकप्रिय जे ऑलरेडी हो। जी। लेकिन सबसे पहिने तो हम ई कहब कि हम तारा बाबू के बराबर नहीं छियै। भगवान उनका आत्मा के शांति दे, हम उनकर बहुत इज्जत प्रतिष्ठा करै छियै। और हमरा अवसर भेटल दरभंगा जायके। शुरूमे हम कहलहुँ कि हम तऽ शहरी आदमी छी, गाँवमे नहि रहल छी, तऽ हम तऽ रूरल एरियामे नहि जा सकब, हम तऽ अर्बन आदमी छी। लेकिन 99मे हमरा कहलक नहि, अटल जी, अडवाणी जी, डॉक्टर जोशी, प्रमोद महाजन जी, स्वर्गीय प्रमोद महाजन जी सब हमरा कहलखिन कि नहि, अहाँके दरभंगा जायके पड़त, अहाँके पार्टीके लेल करब तऽ अहाँ ओतऽ जाउ। हम गेलहुँ बहुत भारी मनसँ कि हम शहर छोड़ के जा रहल छी। हमर मोन रहै कि ईस्ट दिल्ली से चुनाव लड़ल जाय, तऽ अवसर भेटल। हमर बियाह तऽ दरभंगामे 1986 में भऽ गेल रहै। जमाय अहाँ बनि चुकल रही। जमाय तऽ 86 से चलहुँ। जी जी। तो 13 साल भऽ गेल रहै जखन हम हमरा अवसर भेटल कि हम ओतऽसँ सांसदके चुनाव लड़ी। तऽ गेलहुँ, फिर लोक सबसे भेंट केलहुँ। मैथिली नहि बाजै छलियै, अखनो टूटल फूटल बाजै छी, लेकिन हमरा कोई शर्म नहि, लेकिन हमरा शर्म नहि छै। देखियौ, हमर दूधक भाषा, मायके भाषा मैथिली, हमर माँ जगह जननी जानकी, माँ सीता, वैदेही के लोग मैथिलियो कहै छथि, तऽ हमरा लेल मैथिली भाषा नहि, हमर माँ अछि। ओतऽ गेलहुँ, मैथिली सिखलहुँ, लोकके देखलहुँ एतेक प्यार। राजनीतिक लोकके अधिक गप नहि करै छी, ओ सब ज्यादा राजनीतिक गप करै छलै हँ, लेकिन अहाँ गाँव देहातमे चल जायब आर ओतऽ लोक सबसँ भेंट करब तऽ एतेक अपनापन, मतलब भोज जबरदस्ती खाउ, जखन तक अहाँ ऐंठ नहि छोड़ब प्लेटमे तखन तक ई नहि भेल कि अहाँ भर पेट नहि खेलहुँ हँ। मीठ भाषा, मीठ लोक, सुन्दर, फिर अपन संस्कृति, अपन संस्कार, अपन परंपरा, अपन तीज त्योहार। हमरा बहुत भेल कि हम कि सच में हम जिंदगी में अगर हम जे मान लिअ सांसदे बनले के मौका, जे मौका मौका भेटल सांसद बनला के बाद में जे हम अपन हम संस्कृति संस्कार के बुझ पेलहुँ, तऽ ऑन हाइंड साइट हम ई सोचै छी कि ई बहुत बढ़िआँ भेल जे हम दरभंगा चलि गेलहुँ। अब हमरा दिले नहि करै छै कि हम शहर जाबी। हम तऽ इहो निर्णय लेने छियै कि हम हमर अंतिमो संस्कार दरभंगामे हेतै। हमर पुरखा सब उच्चैठ भगवती मे प्रधान ज्योतिषाचार्य छलाह। हम सबके गांव धनौजा, और धनौजा में हम सबके मूल के ध्वज गड़ल छै। हम गाँवों गेलिए, बहुत बार गेलहुँ, और उच्चैठ भगवती के दर्शन अनेकों बार केने छियै। फिर की कहल जाय, हम रमाय गेलहुँ। अब तऽ एकटा प्रश्न जे जनरली ई देखल जाइ छै, सोचल जाइ छै, दू तरीका के व्यक्ति, लोकप्रिय व्यक्ति खास कऽ कऽ जे छै से राजनीति ज्वाइन करै छथिन, एकटा फिल्म स्टार आ दोसर छथिन क्रिकेटर। दुनू के करियर जहन सैगिंग भऽ जाइ छनि, जहन खत्म होइके कगार पर रहै छनि, जे ऑल्टरनेटिव के तौर पर हुनका जहन चूज करैके रहै छनि तऽ ओ राजनीति चूज करै छथिन। तकर परिणाम सामान्यतः ई देखल जाइ छै जे हुनकर कमिटमेंट जे छै से कखनो जनताके संगे नहि रहै छनि, हुनकर कमिटमेंट जे छै से राजनीतिमे मात्र सफल होइके आ चमकैके रहै छनि। अपनेके एहि मने ई इल्जाम बहुत बेर सोशल मीडियामे अहूँ पर लगायल गेल है, एकर अथी प्रत्युत्तरमे अपने की कहै छियै? एकदम सम्मान करै छी जे लोक सब हमरा पर इल्जाम लगबै छै, एकदम करबाक चाही। एकटा तऽ ई जखन हम प्रथम बार 1993 में विधायक बनलहुँ, उस समय में दिल्ली रणजी ट्रॉफी टीम और नॉर्थ जोन के टीम के हम कप्तान छलिए आरो हमर रेगुलर प्लेयर छलहुँ, कप्तान छलिए तऽ हम ऑब्वियसली टीम सेलेक्ट करै छलहुँ हँ। 92 में हम सब रणजी ट्रॉफी जितने छलिए हमर कप्तानी में। उस समय में हमरा अवसर भेटल, तऽ ई नहि छलै कि हम सैगिंग कैरियर रहे या कुछ बात छलै, माने टॉप पर जहन रहे तहन ज्वाइन के लिए। जी। दोसर पिताजी हम सबके बचपने से हम सबके सिखेने छला। हम सब देखे छलिए, अपन माँ के देखे छलिए डेरा पर, घर पर, पिताजी के देखे छलिए कि कोई घर पर आबे तऽ भुखले नहीं जाइ छलै। जे हँ क्षेत्र से आयल छी या कोई बाहर से मेहमान आयल छै तऽ माछ भात खाइ के जाओ, बिना खाए अहाँ नहीं जायल देब। अनुराग। हाँ, आरो सबके संगे प्रेमसँ भेंट करबाक छै, बात करबाक छै, देखबाक छै, तऽ ओ हमरा संस्कारमे भेटल। हमर पिताजी स्वतंत्रता सेनानी छलाह, हुनका पाँवमे गोली लागल आरो 6 बार जेल गेलखिन। उनका सिर पर 50 रुपैआके इनामो छल अंग्रेज द्वारा। तऽ ओ सब हमरा अपन संस्कारमे भेटल। तऽ हमर ई कखनो मोनमे ई नहि रहै कि हम जायब, हम ई लऽ जा रहल छी कि हम ओतऽ हमर कैरियर सैगिंग भऽ गेल छै, तऽ सैगिंग तऽ नहि छलै हँ। लेकिन हम जाके काज केलहुँ। मैथिलीके अष्टम सूचीमे स्थान भेटल तऽ हमरे समयमे भेटल। अगर मैथिलीके प्रसारण दरभंगा से शुरू भेल तऽ हम ही शुरू करेलहुँ, आकाशवाणी से, ऑल इंडिया रेडियो से। आइ दोहरीकरण के काज भऽ रहल छै तऽ हमरे कर रहल छी। मखाना अनुसंधान केंद्र खुजल छै तऽ हमही खोलेलहुँ। एहन बहुत सब काज छै जे हम दरभंगा के लेल केने छी। अखन 2014 से जखन उड़ान के आयल हवाई जहाज लऽ कऽ, तऽ ओहिमे सबसे पहिने हम लागल रही। हम चिट्ठी लिखलहुँ, हम जे अपन 25टा मिथिलांचलक आरो गंगा के दक्षिणों के लोग सबके लऽ कऽ गेलहुँ प्रधानमंत्री के पास में कि दरभंगा एयरपोर्ट आप शुरू करवाइए। भारत की सबसे बड़ी जिसको कहा जाता है रनवे में से एक है, तो ई सब हम केने रही। फिर हम जाके मंत्री सबसे भेंट केलहुँ, सब कुछ केलहुँ। फिर ई सब जे छै बाद में जे नेता सब रहै छै जे हमर करै छै, ओ सब जायमे पुछलक, ओ सब जे जुठल जकरा छापे के आरो जे फेसबुक के और अखबारी नेता सब छै, छपौआ नेता, ओ सब शुरू केलक कि हम सब केने छी। तऽ हम सबके कहलहुँ अहाँ सब आबि कऽ मिल कऽ जुल हम सब मिल कऽ काज करी। अगर अहाँ सरकार में छियै या मुख्यमंत्री के पास छी या उपमुख्यमंत्री के पास के लोग सब छी तऽ बिसरि जइयौ। अहाँ तमिलनाडु के लोग सब देखू अखन पार्लियामेंट में दुनू पार्टी, आंध्र प्रदेश के लोग सबके देखियौ, दुनू पार्टी विरोधी सब वेल में उतरल रहै छै। की भेल? और हम सब अपन मैथिली के लेल, अपन मिथिला के मिथिला राज्य बनी ओकरा लेल हम सब गप नहि करै छी। एक मात्र हम देखै छी मिथिला के जतेक नेता छै एकजुट नहि छै। हाँ, अधिकतर लोग जब छै ओतऽ ओ सबके अपन प्रभाव से नहि बनल छै, ओ केयर ऑफ छै। और जखन लोग सब केयर ऑफ रहते ओकरा से अहाँ आंदोलन के, विद्रोह के, सच्चाई के लड़ाई, अपन अस्मिता, अपन आन बान शान मान मर्यादा के लड़ाई अहाँ ओकरा से नहीं देखब, क्योंकि केयर ऑफ छै। लेकिन जे आदमी केयर ऑफ नहीं छै, जी जी देखियौ हम आइ नेता छी, आइ मेंबर ऑफ पार्लियामेंट छी, सांसद छियै, काल्हि हम सांसद नहीं रहब, लेकिन मैथिल तऽ रहब ना। बिल्कुल रहब, जमाय रहब मिथिला के। ठीक छै, छोड़ू ना जमाय के बात, मैथिल तऽ रहब ना। बिल्कुल बिल्कुल। बहुत लोग कहै छै तऽ ओ तऽ भागलपुर के छै, अंग के छै, फलाना छै। तऽ की अहाँके परिवार से, अहाँके गाम से, अहाँके अहाँके क्षेत्र से या लोक से की सब बाहर नहीं बसल छै? खूब खूब छै। हम मैथिल सबके देख बृहस्थ मैथिल अलीगढ़ गेल छलहुँ, ओतऽ पता लागल कि अलाउद्दीन खिलजी के समय से ओतऽ मैथिल सब 11वां शताब्दी में, 12वां शताब्दी में गेल छल। भोपाल गेलियै, उत्तर प्रदेश गेलहुँ, बंगाल गेलहुँ, उड़ीसा गेलहुँ, राजस्थान गेलहुँ, ओतऽ हमरा भेटल लोक सब जे मिथिला के 200, 300, 400 साल पहिने छोड़ि कऽ निकलल छै बाहर, तऽ ओ सब मैथिल नहि भेल? नहीं नहीं, बिल्कुल बिल्कुल भेलखिन। तऽ ई सब जे लोक सबके रहै छै भावना, ओ एक जेना इनार में बेंग नहि खस जाइ छै, ओकर दुनिया ओ इनार भऽ जाइ छै, ओ इनार वाला ओ सबके मानसिकता छै वएह बैंक के। तऽ हम ई सब चीज में ई नहि आइ तक कखनो सोचलहुँ जे विरोधी छै ओकरो स्वागत छै, जे समर्थक छै ओकरो स्वागत छै, जे आलोचक छै ओकरा तऽ बहुते अधिक स्वागत छै, जे हमरा पता लागैत रहै छै कि कतऽ कतऽ हम जे छै कमी कऽ रहल छी, तऽ बढ़िआँ बात छै। हम बैटिंगो करै छलियै, कोइ गलत शॉट खेललहुँ, आउट भऽ गेलहुँ, तऽ गलतीसँ सिखलहुँ। तऽ हमरा लेल ई गलती सुधारैके सबसँ बढ़िआँ तरीका छै आलोचक। नहि, आलोचना के अहाँ पर स्कोप तैं बहुत बेसी बनै छै, स्पेस बेसी छै, कियाकि अपने के पिता सेहो राजनीतिमे छलथि है और प्रदेशके मुख्यमंत्री छलथि है। ताहि परिप्रेक्ष्यमे लोकके आशा या लोकके ई एक्सपेक्टेशन रखनाइ जे अहाँके एकटा पारिवारिक पृष्ठभूमि सेहो रहल है, ताहिमे लोक जहन आकलन करै छै तऽ ओकरा लागै छै जे अहाँ ओहिपर खरा नहि उतरलियै, कतहु ने कतहु आर बेसी हेबाक चाही रहै, आर जे छै से गहन अथीके साथ ओकर संस्कृति या ओकर भाषाके संरक्षण या ओकर उद्योगके खास कऽ कऽ संरक्षण जे छै ओ कतहु ने कतहु अहाँके प्राइमरी अथी पर जे छै से अथी पर एजेंडा पर नहि रहल है। या फेर एखनो देख लियौ, अगर अहाँ जाहि क्षेत्रके अहाँ 3 बेर प्रतिनिधित्व कऽ चुकल छियै, ओहि क्षेत्रके अगर आइए अहीँके विकासके या उद्योगके आकलन करै लए कहल जाय, ओकरा हम 10 के मापदंड पर कतऽ रखबै अहाँ? ई प्रश्न तऽ छै, ई प्रश्न तऽ आइयो छै। जी, हम अहाँके कहलहुँ जी, जेना रेलवे के गरीब व्यक्ति के कोन माध्यम छै चलैके? रेल। जी बिल्कुल। 43 टा ट्रेन हम 20 साल में शुरू केलहुँ, अलग अलग देश के भाग से। सिंगल लाइन रहे समस्तीपुर टू दरभंगा, ओकरा कारण से खाली विलंब होइ छलै, 4-4 घंटा, 5-5 घंटा, 11 घंटा, 12 घंटा। ओकर डबलीकरण के काज शुरू भऽ गेल छै, इलेक्ट्रिफिकेशनो कराय रहल छै। एकटा अहाँके लेटेस्ट हम उदाहरण दै छी, दरभंगा एयरपोर्ट। दरभंगा एयरपोर्ट पर हम सब केलहुँ, सब भऽ गेलै। 6टा बिहार सरकार लिख के भेजलक एतऽसँ। हम सब जखन लिख के भेजलहुँ तऽ ओतऽसँ प्रपोजल आयल सेंट्रल गवर्नमेंट से बिहार सरकार में कि भाई हम लोग को ये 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 चीज़ मिला है, आप ये बताइए क्या हो सकता है। तो वो सब की केलकै कि दरभंगा संगे 5टा एयरपोर्ट आरो के शुरू करे के उसे लिख के भेज देलक। अंततः हम जाके लड़लहुँ, जेना अहाँ कहलहुँ कि सब प्रधानमंत्री से भेंट केलहुँ, मंत्री सबसे भेंट केलहुँ, तो सब कहलक ठीक छै दरभंगा में हम सब करब। स्पाइस जेट के जे सीएमडी छै ओ हमर दोस्त बहुत पुरान छै, ओ पीएस छलै प्रमोद महाजन के, तखन से हमर दोस्त छै, जखन प्रमोद महाजन जी मंत्री छलाह 1999 में। ओ हमरा बहुत बड़ा उनके प्रोमिनेंट हैंड छै जे हमरा दरभंगा भेजलकै। उनका से भेंट भेल तो कहलक कि हम सब करेंगे, why not Kirti, will do it from Darbhanga, will do it. तऽ हम पुछलियै कतना अहाँके रहतै, तऽ कहलक कि हम सब twice a week, thrice a week करब। तऽ ओकरा हम कन्विंस केलहुँ तऽ कहलक okay fine, will do it every day, daily हम सब करब। अब की भऽ गेल, तखन तकमे जतऽ कतऽ एयरपोर्ट बनै छै, खास करके हम सबके एयरफोर्स स्टेशन छै दरभंगामे, तऽ सिविल इनक्लेव बनबैके लेल अहाँ कतौ एयरपोर्ट पर जाइ छियै, सबसे पहिने तऽ अहाँके सिक्योरिटी हेतै, फिर अहाँ अंदर जायब, टिकट काउंटर पर जायब, टिकट काउंटर पर जायब, ओतऽ अहाँके टिकट देखतै, फिर अहाँके लगेज लोड हेतै, लगेज लोड होलाके बादमे ओ आगू हवाई जहाज में जेतै, फिर अहाँ सिक्योरिटी चेक से जायब, फिर वेटिंग एरिया हेतै, अराइवल के एरिया रहै छै, पार्किंग के एरिया रहै छै, ओकरा लेल जमीन चाही। तऽ 50 एकड़ जमीन एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया लिख के भेजलक बिहार सरकार। अखन तक बिहार सरकार ओकर गजट नहि भेलै हँ। 50 एकड़ लैंड के 50 एकड़ के, फिर कहलक कि नहीं 50 एकड़ नहीं, उसको कम करिए, कम क कऽ ओ सब पहिने 15-20 कहै छलै, तऽ कहलक 30 एकड़ से कम नहीं हेतै। तऽ अल्टीमेटली ओ सब 30 एकड़ कहलक, ठीक छै 30 एकड़ दिया। अखन तक मपाइस नहि भेलै हँ, गजट नहि भेलै हँ, लैंड एक्वायर नहि भेलै हँ, विलम्ब भऽ रहल छै। अब एकरा ऊपर दोष तऽ हमरा ऊपर नहि दे सकै छियै। नहीं नहीं, हम हम एकटा अहाँके उदाहरण देलहुँ, ई हमरा तऽ हमरा ऊपर तऽ दोष नहि देल जाइ छै। दरभंगा में ट्रैफिक के समस्या रहै छै, 6टा ओवरब्रिज विशेषकर एकटा दोनार के हम पास करवाई देलियै रेलवे से। ओकर शिलान्यासो भऽ गेल 15वीं लोकसभा में 2013 में। आइ तक जमीन के अधिग्रहण नहि भेलै हँ, ओ कारण से ओ ब्रिज जे छै नहि बन रहल छै, ओके लेल हम दोषी छियै। नहि, मूवमेंट तऽ ठाढ़ कऽ सकैत रहियै, एक्सपेक्टेशन मूवमेंट के रहै छै। जी, नहि बुझलियै जी। मूवमेंटो भेल, सब कुछ भेल। जी। हमसब मूवमेंट करै छी, कतऽ मर्डर भऽ जाइ छै, लेकिन रुकि रहल छै मर्डर? नहि नहि, नहि रुकै छै। चीनी मिल के लऽ कऽ एकटा आदमी छलै, नाम नहि कहब कोन, ओकरा हम लऽ कऽ गेल रही, हम गप कराइ देलियनि कि अहाँ गप कऽ लिअ, हमरा कोइ एहिमे से नहि, अहाँ बुझू कि हमरा कोइ फायदा ओहिमे भऽ रहल छै। आगू नहि बढ़ल, ओ आदमी खुद भागि गेल, कहलक कि हम नहि कऽ सकै छी, हम नहि करब। नहि, एयरपोर्ट के जहाँ तक सवाल छै, हम ओहि पर आबी अगर, तऽ एयरपोर्ट के, दरभंगा में एयरपोर्ट के हमरा नहि लगैए जे, हमरा लगैए over the top blown issue छै, जेकि हमरा कखनो हमरा बहुत हँसी लागैए जे एतेक एलिटिस्ट अप्रोच के साथ जे छै से अहाँ डेवलपमेंट के बात केना कऽ सकै छी। या दरभंगा में एयरपोर्ट भेनाइ या नहि भेनाइ एतेक सिग्निफिकेंट इशू नहि छै, जते सिग्निफिकेंट इशू छै जे अहाँके अगर ओहि कॉन्स्टिट्यूएंसी के बात कयल जाय तऽ दरभंगा के जे आइ नर्क बनि चुकल छै, लिटरली नर्क बनि चुकल है अहाँके शहर। दोसर जे ओहि क्षेत्रके जते भी जे मौलिक उद्योग सब छै, जेना चीनी उद्योगके बात कयल जाय या सूती उद्योगके बात कयल जाय, सूती वस्त्र उद्योगके बात कयल जाय, जे सब ओतऽ बहुत भरपूर जे छै से कृषि सम्बन्धी उद्योगके जे विकासके सम्भावना रहै, ओ आइ तक जे छै से अहाँके, अहाँ एकटा स्पोर्ट्समैन छी, अहाँके निश्चित तौर पर जे छै से जे बहुत कन्वेंशनल राजनीतिक अथीसँ अबै छै, तिनकर विजन अहाँके डिफरेंट भऽ सकैत रहै। लोकके ई सोच छै जे स्पोर्ट्समैनके एकटा विजन जे छै बहुत ओपन आओर बहुत ओकर कैनवस पैघ होइ छै। तऽ ओहि सिलसिलामे जे मौलिक ओतयके जे उद्योग छै, खास कऽ कऽ कृषि उद्योगसँ सम्बन्धित जे उद्योग धन्धा सब छै, तकर विकास जे छै से बहुत सुचारू रूपसँ नहि भेल, नहिए अहाँके शहरी विकास जे छै से भेल। तऽ ई सब जनरली जे छै से एक्सपेक्टेशनमे अपने फेल केने छै एखन तक। आब ई देखल जा रहल अइ जे आब कीर्ति अचानक से एखन जे जे न्यूजमे आयल जे कॉन्ट्रोवर्सी, अपने एकटा बहुत नीक सवाल एकर पूछलियै। जवाब दऽ दिअ पहिने। हँ जी, दियौ। जे हमरा कहलहुँ कि हम फेल भऽ गेल छियै। जी जी जी। 5 सब्जेक्ट के छोड़ के जे केंद्र सरकार के सब्जेक्ट छै, बाकी सब राज्य सरकार के सब्जेक्ट। ठीक छै, या फिर कंकरेंट छै। करेक्ट, एकदम करेक्ट। से हम कहि, अहाँ पहिने कहि देलहुँ। हम बहुत बार मुख्यमंत्री के लिखलहुँ, पार्लियामेंट में बात के ठाढ़ केलहुँ कि हम सबके टोटल बाढ़ि में ग्रस्त भऽ गेल छै या सुखाड़ भऽ गेल छै। एकरा सुखाड़ग्रस्त घोषित करल जाय और किसान के ओकर मुआवजा भेटल जाय। ठीक, या बाढ़ि आबि गेल तऽ कहलहुँ टोटल बाढ़ि भऽ गेल छै, एकरा करू, तऽ कहै छै कि 70% भेलैए, 100% नहि करै छै। जे 100% कऽ देत तऽ ओकरा टोटल मुआवजा दैके पड़त प्रत्येक किसान को। बिहार में आइ तक एहन केस बहुत कम जिला में भेलै हँ जेकरा 100% मुआवजा भेटल होइ। बाढ़ या सुखाड़ घोषित कयल गेल छै। अब ई में हम आंदोलन केलहुँ, हम प्रॉपर नोटिस देलहुँ प्रशासन का, 2000 2500 किसान लऽ कऽ हमसब जिला प्रशासन के पास सामना पहुँचलहुँ। हमरा ऊपर एफ I R कऽ देलकै, हमरा जेल में दऽ देलकै। बिजली जखन 1999 में सांसद बनलहुँ, हम बिजली के आंदोलन करलहुँ, पीसफुल आंदोलन छल, हमरा ऊपर केस कऽ देलकै। हम 2014 में, 1999 केस, 2014 में बरी भेलहुँ। 15 साल हमरा सब तऽ ऊपर राजनीतिक motivated, जी। राजनीतिक मोटिवेटेड। हम प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना से लगभग 1500 किलोमीटर सड़क बनेने छी जे हमर हमरा अंदर आबै छै। हम एक चीज के पार्लियामेंट में राखि सकै छी, दोसर हम राज्य सरकार के कहि सकै छी। बिल्कुल बिल्कुल लेकिन अनफॉर्चुनेट पार्ट ई छै कि अहाँ केवल दरभंगा के गप नहि करू, अहाँ एकदम। टोटल बिहार के देखू और मिथिलांचल के देखू। जी जी कतौ कोई विकास नहि भेलै। कारण की छै? सुशासन बाबू, विकास बाबू नाम तऽ लेल जाइ छै, लेकिन आइ तक बाढ़ से स्थायी निदान भेल नहि भेल। प्रधानमंत्री सिंचाई योजना शुरू भेल, ओकरा लेल जमीन अधिग्रहण कऽ कऽ जतऽ जतऽ पानि नहि जा रहल छै ओकरा लेल जमीन अधिग्रहण कऽ के नहर बनायल जाय, जैसे हर किसान का खेती, नहर मतलब बड़का नहर, जी, जी, स्मॉल जी, स्मॉल जमीन आगे लेके ठीक छै, चलिए हाँ, हाँ, हाँ। जे भऽ सके। आइ तक भेल हिंदुस्तान में कतऽ भेल? समस्या ई छै कि फेडरल सिस्टम छै, आसान छै बहुत कहना। हम I am ready to take any criticism, मानै छी सब बात हम अहाँके। हम इहो कहै छी हम भगवान नहि छी जे हरेक चीज ठीक कऽ देब। ठीक छै, जी जी। चांदो में दाग अछि, हम चांद नहि छियै, आसपासो नहि छियै, चंद्रमा नहि छी हम। लेकिन हम ई बात के कहै छी कि जखन तक लोग सब में ई जागृत नहीं हेतै, जखन हम कोई आंदोलन करै छी तऽ कहै छै कि ई तऽ राजनीति से प्रेरित है, नहि करै छी तऽ आंदोलन नहि करै छियै। एक बार नीतीश जी आयल छलाह अपन विकास यात्रा, तऽ हम 3 बार सांसद बनलहुँ हँ। जखन एमपी सबके मीटिंग होइ छै लोक सबसँ, तऽ प्रधानमंत्री एतऽ बैसल रहै छथि, उनका संगे रहै छथि चीफ कैबिनेट सेक्रेटरी, मिनिस्टर आओर मंत्री सब स्टेज पर रहै छै। एतऽ जखन नीतीश कुमार जी आला, ओ ऊपर बैसल छलाह 2टा 3टा आदमी लऽ कऽ, और हम सब नीचा एना टेबल बनल रहे, हम ई तरफ में, डीएम सामना में, तऽ हुकुमदेव नारायण जी एतऽ, तऽ कमिश्नर सामना में। इज्जत भेटै छै हमसब। तऽ ओहू में हम कहलहुँ कि दरभंगा में जल जमाव की समस्या है मुख्यमंत्री। कहलखिन अरे रुकिए, आप देखते नहीं, मेरा अफसर बोल रहा है। हमरा तो अन्हार छा गेल 10-15 सेकंड तक में कि एना सबके सामना में भऽ गेल। हम चुप भऽ गेलहुँ, जहर के घूट पिलहुँ। ओखन बात ओ खत्म केलक तऽ हम फिर कहलहुँ कि बात खत्म हो गई, हम अपनी बात रख सकते हैं। फिर पीछे बोल रहे हैं। हम तमसा गेलहुँ। झूठ बाजै नहि छी, चोरी करै नहि छियै, आदत नहि छै। पिताजी कहलखिन बेटा ई सब काम मत करना, से झूठ नहि बाजै छी। हमर कोइ रोजी रोटी राजनीति से नहि चलै छै, लोकके प्यार से चलै छै। हमरा अपन सोर्स ऑफ इनकम छै, ओकरा से हम करै छियै। दुनू बेटा पढ़ल लिखल छै, विवाह भऽ गेल छै, तऽ हम आओर हमर कनिया हम सब दुनू संगे रहै छी। हम तमसा गेलहुँ, हमहूँ जवाब देलहुँ सबके सामना। हम कोइ गलत काज तऽ नहि केने रही। फक भऽ गेल सब, हालत खराब भऽ गेल। फिर हमरा कहलक कि तो आप ऐसा बात कर दिए हैं, गठबंधन टूट जाएगा। हम बोले टूट जाएगा तो टूट जाए, लेकिन जहां पर हमको बात अपनी मिथिला की करनी है, उससे जुड़े हुए सवालों से करनी है, और मुख्यमंत्री जो मुखिया है परिवार के, अगर वो मेरी बात नहीं सुनेंगे तो लोगों का आक्रोश जो हम सुनते हैं, वो आक्रोश हमने मुख्यमंत्री को सुनाया, इसमें हमारी गलती क्या है? संप्रेषित किया, बिल्कुल सही है। से तऽ ई हम बात के लिए। जी, जी, तऽ ई बात नहि छै कि हम कतौ कोई कमी केने छी या नहि केने छी या प्रयास हमर नहि रहल छै, लेकिन कम से कम जखन तक अहाँ देखियौ एकटा चीज, अधिकतर दक्षिण के राज्य लिया, जखन राज्य के बात रहै छै तऽ रूलिंग एंड ऑपोजिशन दुनू एक भऽ जाइ छै। लेकिन अपन मिथिला में जे संगियो छै पार्टी के, सॉलिडारिटी नहि आबै छै, सेहो साथ में नहि रहै छै। तऽ जनता संगे जखन जखन रहै छै तऽ हमसब प्रदर्शन करै छी। कहै छै ने, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग आते गए कारवां बनता गया। जी, एकटा प्रश्न यऽ तऽ अहाँसँ जे एखन अपने मैथिलीके लऽ कऽ जे छै से बहुत पैघ विवाद सेहो पैदा केलियै, आ एना देखल जा रहल अइ जे अहाँ एकटा एहन सुनियौ, प्रश्न पैघ सविता जी, ठाढ़ केलियै। ई जी। विवाद के बात नहि करू, ओ विवाद नहि छै, ओ हमर अधिकार छै। नहि, अधिकारे पर आबि रहल छी अहाँके। हमर अधिकार छै। अहाँके मौलिक अधिकार। भीख नहि, अधिकार, अधिकार चाही। नहि, बिल्कुल हमरा सही। मिथिला राज्य चाही। बिल्कुल बिल्कुल। हाँ, तऽ हम कोई उ सब नहि खड़ा केने छी। जी, जी, जी। मैथिली हमर माँ छै, मैथिली के अष्टम सूची में स्थान और मिथिला राज्य बनवा के चाही। जी, जी। अब ई सब नेता सब सब संगे भऽ जाए। नहि, अपने से प्रश्न ई छै, विवाद के नहि, मौलिक अधिकारे के हम बात कर रहल छी, मातृभाषा में शिक्षा के मौलिक अधिकार। ओहि मौलिक अधिकार के मादे अहाँके संभवतः जे छै से बुझल हैत जे सुप्रीम कोर्ट के ऑर्डर छै बिहार सरकार के लेल, जेकरा स्टैंडिंग कऽ के छोड़ने छथिन ओ। एखन तक जे छै से प्राइमरी एजुकेशन में, प्राथमिक शिक्षा में जे छै से मैथिली के नहि शामिल केलखिन हेँ। एहिके लऽ कऽ जे छै से ई काफी दिनसँ छै। हमरा लगैए जे कमसँ कम नहि किछु तऽ काफी दिनोसँ ई मामला पेंडिंग छै। एखन तक ओहि क्षेत्रसँ आबैवला कोनो भी नेता एहि बातके लऽ कऽ एकटा मुहिम ठाढ़ केने होथिन, से देखबामे नहि एलै। अपने जखन प्रश्न केलियै अधिकार के मादे, बहुत सही जे छै से अपने प्रश्न केलियै, बहुत सही जगह पर केलियै यऽ। पर ओ जे प्राइमरी शिक्षा में जे मैथिली के अधिकार छै, जहन कि सब जगह सही साबित भऽ चुकल छै जे प्राथमिक शिक्षा में मातृभाषा में जातेक शिक्षा देल जेतै ओ सबसँ बेसी प्रभावी हेतै, साइंटिफिक तरीका से प्रूवन फैक्ट छै, एहि बात के लऽ कऽ आइ तक मुहिम नहि पैदा भेलै। नहि, फेर दोसर बात अहाँ कहै जी छी। जी। सुप्रीम कोर्ट में लोग गलत का है? ओ तऽ संविधान में लिखल छै कि प्राथमिक शिक्षा अहाँके मौलिक अधिकार। दूधक भाषा भेटबाक चाही, अपन मातृक भाषा में, के बच्चा बुझै छै। प्राथमिक शिक्षा में लोग गेल का है? मैथिली के अष्टम सूची में स्थान 22 दिसंबर 2003 के भेटल। हमरा एकटा चीज कहू, अहाँ से पूछै छी, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, एकर कोन अपन क्लासिकल भाषा छै? छै कोई राज्य के? जखन तक मैथिली के अष्टम सूची में स्थान नहीं भेटल रहे तऽ ई सब तऽ हिंदी और उर्दू करै छलै। एखनो बिहार के दोसर तऽ राजभाषा बिहार में उर्दू तऽ अइ। बिहार में, बिहार मिथिलांचल तऽ नहीं कहि सकै छी हम सबको कि बिहार नाम छै ओकर, लेकिन मिथिलांचल कहबे करब, रोकि नहीं सकै छी हमरा कोई। और 22 टा हमर जिला चलि गेल सुगौली पैक्ट 1816 में, लेफ्टिनेंट जनरल पेरिस ब्रैडशॉ और ओकरा मंदिर में। अब अपन कोई क्लासिकल भाषा तऽ बिहार के नहीं छै, लेकिन जखन 22 दिसंबर 2003 के मैथिली के अष्टम सूची में स्थान भेट गेल ओ क्लासिकल भाषा भऽ गेल, नहि भऽ गेल? तऽ फिर अहाँ मिथिला के गप करै छी, हम कहै छी पूरे बिहार के अंदर प्राथमिक भाषा मैथिली होबाक चाही। एकटा क्लैरिटी कऽ दी जे अष्टम सूची में जगह भेटला से कोनो भाषा क्लासिकल नहीं भऽ जाइ छै। क्लासिकल के डेफिनेशन अलग छै, ओ ओ ओ ओ नहीं स्टैंड करैया। हम एकरा मात्र अष्टम सूची में गेल भाषा नहीं मानै छी। हम मैथिली के क्लासिकल भाषा मानै छी। हम क्लासिकल कहब, ई त्रेता कुल के त्रेता काल से छै। भगवान राम के सासुर अछि, जे सीता नहीं रहतीन तो भगवान राम के एतेक मर्यादा पुरुषोत्तम कोई नहीं कहता। जी जी, बिल्कुल ठीक छै। रावण के वध नहीं। तैं अगर अगर राम के आज एतेक नाम महिमा छैन तो जय जगत जननी जानकी माँ सीता के कारण से। बहुत बढ़िया, ठीक छै। एखन जे सीता राम नाम जे लेल जाइ छै, सीताराम, सीताराम जी। एखन जे अपने के, हां, रिसेंट जे एखन जे जावड़ेकर जी से अपने प्रश्न केलियन मातृभाषा लऽ कऽ के लऽ कऽ स्क्रिप्ट के लऽ कऽ ओकर संवर्धन मादे की भऽ रहल छै, ई प्रश्न कथी से गाइडेड है? देखियौ, हम जखन अष्टम सूची में भेल, हम 2-3 बार लिखलहुँ कि प्राथमिक शिक्षा, मुख्यमंत्री के लिखलहुँ कि राज्य का विषय है और प्राथमिक शिक्षा मिथिलांचल के क्षेत्र में बच्चों को मैथिली में मिलनी चाहिए जी। वो सब नहीं भेल तो हम फिर प्रश्न पूछलहुँ केंद्र सरकार से कि मैथिली भाषा, उसकी लिपि के संवर्धन के लिए आप क्या कर रहे हैं, केंद्र सरकार क्या कर रही है? सही है, एकदम सही है। सही प्रश्न, एकदम प्रश्न। पूछा, ये प्रश्न पूछा, कोई गलती तो नहीं कर? नहीं नहीं, बहुत बढ़िया। कोई राजनीति वाला बात तो नहीं? नहीं नहीं, ठीक है। अगर हम पार्लियामेंट में छी और हम राजनीति करे छी तो हम राजनीति अपन भाषा के पता नहीं करब, ई तो हमर हक अछि। और जखन हमरा पास में पावर छे as a member of parliament प्रश्न पूछे के, तो हम काहे नहीं पूछब? जी जी, बिल्कुल। तो कहलक कि मैथिली भाषा नहीं बोली है, इसकी कोई लिपि नहीं है, ये देवनागरी में लिखी जाती थी और कैथी में लिखी जाती थी। नहीं कहलक, अगर एहन आदमी एकर कैपिटल लिपि छै, ई नहि कहलक जे लिपि नहीं है, कहलक जे एकर एक एकाधिक लिपि छै। आ दोसर कहलक जे अर्ली टाइम्स में जे छै से ई ओरल लैंग्वेज छलै, ओकर एग्जैक्टली जे छै से स्क्रिप्ट बोली छलै जी, बोली छलै, भाषा नहीं छल। तो प्रत्येक भाषा जे छै से बोलिए छलै। जी जी, हम अहाँ ज्यादा ज्ञानी छी, हम ओते ज्ञान नहीं राखै छी, हम कखनो नहीं कहै छी, लेकिन हमरा जितना बुझल छै हम कह सकै छी, लेकिन जोन डाल पर बैसै छी ओकरा नहीं काटै छी। ठीक छै, ठीक छै, बहुत सिंपल बात। कालिदास जी बैठल छला था, अपने डाल के काटे छलखिन, ज्ञान तो उनका उचैटे पर भेटल। अब हम उनका से पूछलहुँ तऽ हमरा ई जवाब भेटल, तऽ हम जे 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 थे अहूँके हम फोन केलहुँ, बाकी लोग सब जे छथिन सबसे कहलहुँ कि हम ज्ञानी तऽ नहि छी, लेकिन हमरा थोड़ा ज्ञानवर्धन करू, हमर नाम कीर्तिवर्धन, तऽ ज्ञानवर्धन हमर कह देल जाय। अच्छा, ओ ज्ञानवर्धन करे में मिथिलेश्वर झा जी छथिन प्रोफेसर गुवाहाटी में, उनका से गप केलहुँ, आरो बहुत सब लोग सबसे गप केलहुँ। ऊ में हमरा एहन एहन चीज सब पता लागल जे नहीं पता रहे। हम तऽ नहीं कहै छी कि हम ज्ञानी छी, नहीं नहीं, ठीक छै। बहुत लोग सब मिथिला में एहन हेतै जे ज्ञानी नहीं छथिन, लेकिन ज्ञान भेटते तखन तखने हम सब बुझब ना। तो ज्योतिश्वर ठाकुर जी, जिनकर जन्म भेल 1294 में, देहांत भेल 1348 में, ऊ बीच में ऊ एकटा गद्य लिखलखिन वर्ण रत्नाकर, जेकरा उत्तर भारत के प्रथम गद्य मानल गेल, और ऊ लिखल रहे तिरहुतिया मिथिलाक्षर में, तखन से प्रमाण छै। माननीय कवि कोकिल कवि विद्यापति जी के लिखल तिरहुतिया मिथिलाक्षर में शिला लेख पर भेटै छै, ताम्रपत्र पर भेटै छै, ऊ सबके फोटो कॉपी कराय के प्रमाण क के हम ओतऽ जमा केलहुँ। मंडन मिश्र जी संगे शास्त्रार्थ भेल छल आदि शंकराचार्य के, लोग सब बहुत सब कहै छै कि भेल नहीं भेल, कि भेल नहीं भेल, लेकिन हम सब जानै छी जे हम सबके बुझल छै भेल कि नहीं भेल, हम नहीं जानै छी, लेकिन हम जानै छी कि ओतऽ भेल। ठीक छै जी जी, ठीक छै। तऽ ऊ में अगर हमरा से अहाँ प्रश्न पूछब एकदम ई बात सही छै, तऽ टोटल पूर्ण इतिहास तऽ केकरो नहीं बुझल छै। ठीक छै, हाँ। आब एतऽ से आगू कतऽ कतऽ लऽ जाय चाहि रहल छी? नहीं, एकरा आगू लऽ के जायब। हम फिर प्रश्न पूछने छियै, हम फिर 377 में डालने छियै, हमर फेसबुक अकाउंट पर आबि गेल छै, ओ मंगल के लागल छै। तऽ ओ की भऽ जाइ छै कि पहिने तऽ पार्लियामेंट में हमसब बाजि सकै छलियै, हमसब की की पूछने छी, अखन की भऽ रहल छै because of the problem जे भऽ रहल छै ओ कारण से पार्लियामेंट चले नहि छै, तऽ हमसब सबमिट कऽ दै छी कागज। तो मंगलवार के कागज हम सबमिट करब, देखै छी एचआरडी के जवाब की आबै छै। अपने के एमपी विकास कोष जे होइया ओहिमे एनुअली या एक टर्म में जे छै से किछु निश्चित राशि अहाँके प्रोवाइड कयल जाय अपन क्षेत्रके विकास करै लए, ओहिमे भाषाके विकास जे छै से सेहो अहाँ कऽ सकै छियै, से अहाँके पास एम्पल अपॉर्चुनिटी रहैया। ओहिमे पिछला 3 टर्म नहि नहि केने छी जी। आ ऊमे हम सबके जे एमपी लैड में लिखल छै ओहिमे भाषा के विकास के लेल नहि लिखल छै। नहि, पर ओ विकास के लेल छै, जनरली अपने स्पेंड कऽ सकै छी। नहि, लेकिन हमरा ई कहू ना, हम हमरा ई कहू ना, भाषा के विकास के लेल तऽ हम करब जी। मान लिअ हम किताब छापि दिए, सब कुछ कऽ दिए, कियाकि बहुत सारा मैन्युस्क्रिप्ट, लेकिन कम से कम हजारक हजार मैन्युस्क्रिप्ट ओहिना पड़ल अछि। अहाँ हमर बाते नहि सुन रहल जी। जी, नहि नहि, बिल्कुल सुनै ला महिला आयल छी जी। तऽ जे भाषा के विकास के बात छै, किताब हम सब छापि दिए लेकिन स्कूल में नहीं जाए तऽ कोना हेतै? कतेक लाइब्रेरी छै जतऽ हमर किताब जेतै? हम लाखों लाख किताब छोड़ू ना, सांसद ऐच्छिक कोष, हम अपन मित्र सबसे कहब, बाकी लोग सबसे कहब, हम सब तैयारी करब, छोड़ू, कोई जरूरत नहीं छै। लेकिन हमरा ई कहू कि कोन विद्यालय में, कोन विद्यालय में जतऽ कोई सिलेबस में नहीं छै ओतऽ एकरा स्वीकार कऽ लेल जेतै? सिलेबस एकमात्र चीज नहि होइ छै, पाठक जे छै से तैयार होइ छै। अपने के एहि किस्म के प्रयास जे छै, अपने एक मैथिली मचान के अपने से एकटा आग्रह, एकटा हमसब अथी कऽ रहल छी जे अगर एहि किस्म के प्रयास अपने करै छियै मैथिली के मादे, तऽ भाषा के एहिसँ बहुत बेसी जे छै से भाषा के लेखक के, प्रकाशक के एहिसँ बहुत बेसी कल्याण हेतै। एहिमे एहि फैक्ट के डिनाई नहि कयल जा सकै छै। तऽ जे आइ तक नहि भेलै से आगुओ नहि होइ से जरूरी नहि। एकटा चीज हम कहै छी। जी जी। एतऽ हम देखै छियै बहुत सब किताब सब छै, एकटा गोनुओ झा के छै। जी जी। और गोनू झा के कहानी सब खत्म भऽ रहल छै। गांव देहात में जे हम सब छोट छलियै जखन सुनै छलहुँ, खत्म भऽ रहल छै, ओ खत्म भऽ रहल छै, ओरल ट्रेडिशन गोनुओ झा के छै जी। एकरो हम सब कह सकै छी, कम से कम एकरो से शुरू करै कऽ सकै छी। ओरल ट्रेडिशन के प्रिजर्व कयल जा सकै छै जी। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, बहुत सारा काज छै। अपने के बहुत बहुत धन्यवाद। अपने किछु कहऽ चाहैत होइए मैथिली मचान के अपन? बहुत बढ़िया, मैथिली मचान का एहन कार्यक्रम होबाक चाही। हम केवल दरभंगा से एक जिला से सांसद छियै, ओ जिलो में भी 6टा 10टा विधानसभा क्षेत्र ओहिमे से 6टा में छियै, लेकिन हमर क्षेत्र तऽ छै जे हमर रिस्पॉन्सिबिलिटी छै, दायित्वके हम पूरा निभायके प्रयास करै छी। और हम कखनो नहि कहै छी कि हम सब कऽ देब, गलती हमहूँ करै छी, हम सब पूरा काज नहि कऽ सकै छी, जे सच्चाइ से बाजै छी। नेता सब हरदम कहै छै हेतै हेतै हेतै, से हम ओ सबमे विश्वास नहि करै छी। जे हम नहि कऽ सकै छी हम नहि कऽ सकै छी, जे हम प्रयास करै छी नहि भऽ सकै छै, तऽ अहाँ सबके साथ, अहाँ सबके सहयोग साथके आवश्यकता छै। हम 2-4 आंदोलन केने छी, जेलो गेने छियै, आरो बाकी लोग से हमरा संगे जे जेल जाइ छै सबके हम अदालत तदालत के खर्चा तर्चा हमही देखै छी, ओहिमे कोई समस्या वाला बात नहीं। लेकिन हमरा लेल वृहद रूपसँ हमर मैथिली और मिथिला, हमर परंपरा, हमर संस्कार, हमर तीज त्योहार, ई सब खत्म भऽ रहल छै, लुप्त भऽ रहल छै। तऽ हम इएह प्रयास करब कि अगर संस्कृति बचत तऽ मिथिला बचत, हमर भाषा बचत तऽ हम सब बचत। तऽ ई के नहि छोड़ू। बाकी रोजमर्रा के समस्या थे, गारि पढ़ैत रहू, हमरा डबल गारि सुनैके अधिकार छै, एक तऽ हम सांसद छी, दोसर हम ओतऽ कुटुम्ब छी, तऽ कोई समस्या नहि। बहुत बहुत धन्यवाद। मैथिली मचान का धन्यवाद करै छी कि हमरा अहाँ अवसर देलहुँ। आइ अहाँ संगे हम सब बहुत openly frank heart to heart गप कऽ सकलहुँ। एकटा कहावत छै अंग्रेजी में कि I wear my heart on my sleeve, लेकिन हम मधुबनी पेंटिंग मिथिला के अपन हृदय में समाय के राखै छी। देखियौ सूर्यदेव छथिन एतऽ, और ई सब सब मधुबनी के पेंटिंग कहल जाइ छै, लेकिन ई मिथिला के पहचान अछि, तऽ हम राखै छी। अपना तरफ से हमर प्रयास रहत, हम ज्ञानी नहि छियै, लेकिन माँ भगवती कृपा करथिन तऽ हम जरूर करब। अगर कालिदास जे वएह टहनीके काटै छलियै हँ, ओकरा ज्ञान भऽ सकै छै, सम्भवतः उच्चैठ भगवती हमरो पर कृपा करथिन, महामाया करथिन, और हमहूँ हम कुछ कऽ सकब। अहाँ सबके आशीर्वाद और साथ चाही। प्रणाम।